मिथिला की हाल चाल। बहुत सर्दी भऽ गेल है, तबियतो ठीक नहि अछि, लेकिन आइ अहाँ सबके एगो चीज देखाबऽके छलै जे हमरे घरपर समरसेबल गरा रहल अइ, तऽ हम सोचलहुँ जे अहाँ सबके देखेबाक चाही। तऽ चलू देखाबै छी अहाँ सबके। हमरा ओतऽ समरसेबल गरा रहल अइ। काल्हिओ खुनी सँ काज काल्हिएसँ स्टार्ट भेलै, लेकिन काल्हि कनि तबियत बेसी खराब छलै तऽ हम शूट बिल्कुल नहि कऽ पेलहुँ, फीवरेसँ भऽ गेल छलै। तऽ देखियौ कतऽ तक काज पहुँचलैए से देखाबै छी अहाँ सबके। चलू देखै छी अपना सब। ठीक छै, हम अहाँ सबके देखाबै छी। तऽ ई देखियौ, एखन ई जे छै से एतेक कोरायल हए। जहन शुरू भेल छलै, हमरा तबियत नहि ठीक छलै, ताहिके वजहसँ हम शूट नहि केलहुँ, नहि तऽ पूरा तऽ प्लेन छलैए, पूरा प्लास्टर कयल छलै, पूरा खोदेलै। हमरा सबके तऽ लागै छलै कहीं दीवाल वगैरह नहि तोड़ऽ पड़ै। एते माटि कोरा कऽ रखेलियै, पूरा एकदम प्लेन छलैए सरफेस, देख रहल छियै। हैया ई एतऽ पूरा देवाल छलैए, मुश्किलसँ देवाल तऽ बचि गेल। बहुत लोक की केने एखन छथिन जे मिस्त्री सब अपन नहि एलखिन हेँ, घरके ई काजवला बाहर काज सड़क छै। पर या एना बना लेने छथिन, पाइप अन्दर कऽ लेने छथिन, लेकिन हमर सबके पूरा विचार यही छलए जे जतबे जगह छै ओतबेमे ई चीज कयल जाय, आओर एहि हिसाबसँ देखियौ नीकसँ भऽ जाय, ई हम कामना करै छी। नहा सुना कऽ रेडी भऽ गेलहुँ। सर्दीसँ पूरा मुँह हमर फूलल अछि एकर। आब जाइ छी जल्दीसँ, कनि पूजा कऽ दै छियै, देर भऽ रहल अइ, ओसभ वेट कऽ रहल छथिन काज शुरू करऽ लए। अहाँ सब बनल रहू, वीडियोके शेयर जरूर करू, जाहिसँ बेसीसँ बेसी लोक देख पाबै जे मिथिलामे पानिके कते दिक्कत छै आओर की सब करऽ पड़ै छै पानिके लेल। तैँ हम कहब जे पानिके खूब सेव करू। आब जाकऽ पूजा कऽ देबै। कोनो भी काज शुरू होइसँ पहिले पूजा कयल जाइ छै। देखियौ, एखन ई तरीका छै। एना तऽ मशीनसँ भी समरसेबल लगायल जाइ छै, लेकिन जगह कम छलैए एहिठमन, आओर 300 फीट नीचाँ तक रहै छै। ओना हिनकर सबके अनुमान छलैए जे 250 फीट तकमे भेट जेतै पानि। तऽ देखियौ, एहि तरीकासँ 2 दिनके हिनकर सबके 2सँ 3 दिनके अनुमान छै। आब जतेक नीक तरीकासँ जँ कोनो कोनो बीचमे बाध्यता नहि अबैए तऽ भऽ जायत। तऽ एहि तरीकासँ छै। हमहूँ वेट करै छलहुँ, किछु काज ईसभ करै छलखिन हेँ, तकर बाद पूजा हमरा करयके छलैए। तऽ हम एतहि ठाढ़ भऽ कऽ हम कहलहुँ जे अहूँ सबके देखाबी जे समरसेबल एहि तरीकासँ लगायल जाइ छै, आओर जे छै से एतऽ समरसेबल लागि रहल अइ। मधुबनीमे पिछलो साल पानिके बहुत समस्या रहए, तऽ हमसब पिछले साल ई निर्णय लऽ लेने रही जे एहि साल लगा लेब समरसेबल। तऽ एतऽ पूजा पाठ कऽ लेलहुँ बहुत नीकसँ, आओर इएह कहलियनि भगवानके जे हे वरुण देव, बहुत नीकसँ जे छै सब काज सम्पन्न भऽ जाय, कोनो भी नुकसान बिना किनको पहुँचने, बिना कोनो पेंटो छोट क्षतिके। भेलै, इहो आओर आब बड़का भऽ भगवान गेलै। पर छनि जे जेना ई पूजाके सम्पन्न करथि, आओर एहि तरीकासँ हम पूजा कऽ देलहुँ। आओर मिस्त्री सब कहने छलखिन हेँ जे सिन्दूर ईसब दोसर दिन लगतै, आइ खाली प्रसादी उसरगि दियौ धूप दीप देखा कऽ। तऽ वएह केने छलहुँ हेँ। फेर सभगोटाके एतऽ कहलखिन जे पान सुपारी एहिके अन्दर धऽ देबऽके छै, जे पाइप लाइनके अन्दर चलि जेतै। तऽ पान सुपारीके अन्दर धऽ देलियनि, आओर दक्षिणावला पाइ मिस्त्री सबके दऽ कऽ प्रसाद वितरण कऽ देलियै हम। वितरण केलाके बाद फेर जे छै से एहि तरीकासँ ईसब अपन काजके जे छै से चालू कऽ देलखिन। अथक प्रयास हिनकर सबके। ई एनाही 2 दिन तक सेम एही पोजिशनमे जेना ईसब कऽ रहल छथिन तेनाही हेतै। कएटा पाइप छै? ओ ई कते फीट पर नीचा जेतै लगभग? अच्छा। एहि तरीकासँ ईसब जे छै से 2 दिन पूरा एनाही कऽ कऽ केलथि हेँ। आओर आगाँके एकटा आओर ब्लॉग जाहिमे देखायब, जाहिमे फाइनल समरसेबल गरा जेतै से वला। अहाँ सब दिस समरसेबल लागल अइ कि नहि से जरूर कहब, आओर अहाँ सब जतऽ रहै छी, जतऽसँ हमर वीडियो ओखन देखै छी, लए ओहिमे रहल छै पानिक लोक दऽ समस्या देबै अछि कि पाइ। नहि। तऽ बहुत ही सैल्यूट करै छी हिनका सबके तऽ मेहनत करऽके लेल। जय मिथिला।